से मिल के। अरे तोरी बे, ई सार तऽ बुढ़वा है कन चौकी पर सुतल, केना जाइए अंदर में हम मिले ला? एना करै छी, छुप छुप के जाइ छी। अरे वाह, साला बुढ़वा कहीं जाए के नहीं जाए। देखियो एकदम निफिकिर भऽ के सुतल है, कनिको टेंशन नहीं। कोई बात नहीं, कोई बात नहीं, एक पर हम सुति रहै छी। के अरे हम छी और के रहते? हाँ, अरे एहिमे डराय के कोन बात है? आँय, दोसर अहाँ तर की आयत? अहाँके घरवला तऽ बाहर है, लवर तऽ अहाँके एते ने है। आइयो। हाँ। बाहर में तो बुढ़वा सुतल छले ना। अरे बुढ़वा सुतल है ना, हम गुरक के चले लिए चोरा के छुपके छुपके। और की हाल समाचार? हमर हाल समाचार तऽ ठीक है, अहाँ अपन कहू ना। हमर नहीं ठीक है। से किया? ओनाहिते, अहाँ फोन उन नहीं करै छी हमरा। अरे फोन के में की बात है, जब लग में छी जखनी जखनी मन करे तखनी तखनी चले आबै छी, तऽ फोन की करबै? हाँ? कहू। की बात, आइ काल्हि देखै छियै बड स्टैंडर्ड भऽ गेलियै अहाँ। अरे सबटा अहें पर स्टैंडर्ड छी ना, अहें के लेल सजे सबरी छी ना, केकरा लेल? आँय, एहि दुआरे कि अहाँ हमर जान छियै। आ हम अहाँके जिगर, की अहाँके बिना हम नहि रहि सकै छियै। एक बात पूछू? की? अहाँ हमरा से कते प्रेम करै छी? हम अहाँ से कते प्रेम करै छियै, जतेक समुद्रमे पानि नहि यऽ ओहो से बेसी। अच्छा। हाँ। अरे वाह, कहीं एना तऽ नहि होते कि अहाँके घरवला बाहर से चलि आयत तऽ हमरा बिसरि जेबै? ओकरा के पूछैया? धुर, अहाँ पे गुस्सा नहि दिलाउ हमरा, जाउ। अच्छा, ओकरा नहि ने पूछू? ना। नहि, ओनाहिते मजाक केलहुँ। अरे अहाँ हमरा से प्यार करै छियै तऽ अहाँ हमरे ने चाहबै, हम ने देखबै। अरे तोरी में घर में क्या ही करे है का? आई हमार पुतोह तो अकेले है। देखा दे, देखा दे हमरा। अरे उ सरबा, अरे उ तोरी में ई तो हमरा घर में मंगला घुसियाल है का? एके मतलब मंगला के हमरा पुतोह से साइड घाट चल रहा हन। ए भगवान, ई हम की देख रहली हन? ई हम की देख रहली हन? अगर एहि बात ला हम ओकरा मारबै पीटबै, बात कहीं नहीं कहबै तऽ हमरे हंसा दैत होत। एहिसँ बढ़िआँ है कि मंगला के बहू के जाके हम शिकायत कहै छियै आ कहबै अपना सैया के समेट लिया। बुझियौ तऽ ई छिच्चा बिछा बुझियौ। दया के दया, भोरे गुरु वाला फोन कलकैया आ चल गेली गुरु भरे। अगनो घर नहीं बहरलियै, अगना घर अभी ले बसिए पड़ल है के खाली कनिया। हम बहार ले छियै। ए कनिया। कथी कहै छथिन चाचा जी? कहलहुँ कि जे घर वाला कतऽ है यहाँ के? हमर घर ला काम करे गेलखिन हँ। घर वाला यहाँ के काज पर नहीं गेल हँ, उ तऽ लीला करऽ न लीला। लीला करे? आँय? अहाँ घर वाला सी नंबर के जे खराब भऽ गेल, चरित्रहीन भऽ गेल अहाँ घर वाला। एहन बात नहीं बोलथुन, हमर घर ला ऐसा नहीं है कन। देखो, हम सही बात कहि रहल छी। अहाँके घरवाला के हमरा पुतहु संगे साठि घाट चलि रहलै हँ, हम अपना आँखि से देख के एलहुँ हन। हाँ। हमर घर ला हिनकर पुतहु ले जरे है? हाँ, तब न कहै ला एली हन। हम अपना आँखि से देखलियनि सब बात। ताहि दुआरे अपना घरवाला के समझाओ बुझाओ, नहीं तो फिर बात जे है आगा बहुत खराब हो जाए। ठीक है चाचा जी, हिन जाथिन आइयो आबे तो हम नीक सन के खबर ले छियै, आबे दथिन ओकरा आइ। बुझियौ तऽ। हाँ। जकर अछैत घरवाली रहतै ओ दोसरा लग छुछुएतै आ दोसरा लग जेतै का? आइ ताहि दुआरे समझाओ बुझाओ घरवाला के, नहीं तो बहुत ठीक है। बात बुरा हो। हाँ। आ आबे दो आ उ आबो कै घरे तब ओकरा बढ़िया से हम समझाबै छियै दोसरा मौगी तर केना रहल जाइ छी जे अपना घरवाली के छोड़ि के बाप रे बाप हम नहीं जानै छलियै जे करफुटवा इहे नहि का हम तऽ खाली काम करे गेलै ई करफुटवा सी नंबर के बदमाश है कन आइ हम ओकरा छोड़बै नहि आबो खाली घरे आई हेलो हाँ हेलो बाबू गोर लगै छिया खुश रह खुश रह बौआ केना केना फोन केला बाबू कहा देख कोनो तरहके समस्या होइए घर पर तभिए हम तोरा फोन करै छियौ बुझली की बात बाजा ना बाबू देख और सब बढ़िया छ ना घर के जे जिम्मेवारी हमरा ऊपर देने रहे अब उ जिम्मेवारी से हम इस्तीफा दऽ रहल बौआ अब हमरा से नहीं सम्हरे वाला हौ हाँ इस्तीफा दऽ देलहा हाँ हाँ किया हौ हम चाहे छी कि अब जिम्मेवारी तू अपना ऊपर लीही ई घर के जिम्मेवारी हम नहीं लेबो बौआ आब हम बात जे की भऽ गेलै बाबू की भऽ गेलै ई ये बात तब हम कोनो बात हम जे कहबो ताहि दुआरे जेना है तेना तू जे है घर आबि जो गाड़ी पकड़ि कऽ कियाकि तोहर बहू जे है एक नंबर के चरित्रहीन भऽ गेलौ हन चलैत रही आँय? तू कहने रहे जे बाबू हम जाइ छियै परदेश लेकिन दुनू चप्पल जे है तू अपन जे है घर के मुंह पर धऽ दिहक हाँ ताकि दोसर आदमी ई नहि बुझै जे घर में मर्द नहीं है आँय? आ से की करैया चप्पल के उठा के आ छप्पर पर फेंक दैया का आँय? अरे भाई के हमर कनिया तोर कनिया जो खेलाड़ि भऽ गेलौ तोर सी नंबर के बुझ हाँ अच्छा बाबू तू फोन रखा हम अखन ते फ्लाइट पकड़ के आधा घंटा में पहुंचे छी रे बाढ़ि अबै है ना तऽ छोट मोट धार रहे तऽ लोक बान्ह बान्हि के ओकरा रोकि दै है का लेकिन ज्यादा जे पानी के बाहट अबै है तऽ केहनो बड़का जे है बान्ह बान्हि देबही तऽ ओकरा तोड़ि दै है का सएह तोहर बहू भऽ गेलौ हन अब हमरा सम्हार में नहीं हौ जब यहाँ सन बात है ना बाबू तो हम अखन के अखन फ्लाइट पकड़ के आधा एक घंटा में हम पहुंचे छी तोरा घर ठीक है ठीक है जेना है तेना तू आ आ अपना बहू के बउआ तू लऽ जो आ सम्हार तू हमरा फेर बाद में नहीं कहिया ठीक है राख चल हम सबटा बात अपना बेटा के कहि देलियै अब हमर जिम्मेवारी हटि गेल माथा पर से ई नहि कहत बाद में बेटा के जिम्मेवारी देलियै बाबू तऽ तू की कहै छल घर पर ताहि दुआरे अपना ऊपर हम जवाबदेही नहि लेब कहाँ गेलहुँ ये ये कतऽ गेलहुँ कथी आइया लाउ भूख लागल है, थाकि गेल छी खाना दिअ ओ काम काज भए गेला काम कहाँ भेलै गेलियै घुमि पर घुमि के चलि एलियै साइड पर से घुमि कऽ अहाँ एक भोरे गेलियै तभी एलियै घुमि कऽ साइड पर से तऽ की करियै काज नहि मिलै तऽ उधरे घूमे फिरे लगलियै बाजार हाट में ओ कहिया ना कि हम लीला करे छलियै लीला हाँ कोन लीला ढोरबा बुढ़ा के घर में कोन लीला होइ छलैया दूर बे तू बता भऽ गेल छै ढोरा बुढ़ा के घर में हम कथी करे गेल छलियै गेल छलियै धान के बिया लाबे ले ओ धान के बिया लाबे घर में लोग धान के घर में धान के दुकान खुलल है बिछन के जो घर में बिछन खरीदे गेल छलियै हाँ बुढ़वा नहीं छलै बिछन देवे वाला गे बुढ़वा छलै सुतल तऽ हम कहलियै जाइ छियै ओकरा पुतहु से लऽ आबै छियै बुढ़वा के थोड़ी पता है कि धुसरी कोन धान होइ है कलकतिया कोन धान होइ है मलार कोन धान होइ है आँय रे मर्दाबा हम तोहर सब खेला बेला समझै छियौ कोन कोन होइ छै कलकतिया कोन होइ छै मलार कोन होइ छै बता की कर छलियै बता अरे कहाँ कुछो करै छलै उहे धाने के बारे में पूछै छलियै ओकरा पुतहु से धान के बारे में तू पूछे छलिए सोच बता बाबू हो बाप सोच रे बता गसिया के मारै छी तोरा नीक नहि होत बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे अपन घरवाली नीक ने दोसर के घरवाली नीक घरे घरे छुछुआ जाइ छै छुछुआ नहीं धले रोको फुटवा नहीं भो ज्ञान पुतरा आ बोल कथि करे गेल छलिए कहलियो तऽ एक बेर आब कते कहियो हमरा देख, बाप रे बाप रे बाप रे अरे हमरा घरे नहीं करते बाप रे तोरी बा ई सब बात ई मौगी के केना पता चलि गेलै जे हम ढोरबा के पुतहु से गेल छलियै भेंट करै लए आँय ई बीच में कोनो ने कोनो दोगला दलाल जरूर है जे शिकायत हमरा बहू के आबि के घर पर करै रुक पता करै छी सारू कोन दोगला दलाल है जे हमरा बहू के कहै लए आबे बाबूके जिम्मेवारी दऽ कऽ गेल छलियै कहलियै बाबू हम बाहर जा रहल छियै हमरा कनियाके देखभाल करैत रहियै अब कोन एहन बात हमर कनिया कऽ देलकै से बाबू हमरा फोन कऽ के कहलकै बेटा जल्दी से जल्दी आ गाँव आँय। आ से देखब एकाएक कंपनीमे छुट्टी लेलहुँ आ फ्लाइट पकड़ि के डायरेक्ट गाँव एलहुँ आँय। अब गेलाके बादे पता चलतै आखिर कोन एहन बात भऽ गेलै जाइ छियै देखबै की करियै हम तंग तबाह भेल रहै छी। आँय, अरे तोरी भाई, आई लगे है कि अंगना में कोई नहीं है, आई भोगी अकेले होते चुनालाल के बहू। जाइ छी। बेटा कहलकै हन आधा घंटा में हम आबि जेबौ बाबू। आह, तब तक आराम करै छी, आराम करै छी। एह, अरे तोरी में एहिके मतलब जे है मंगला फेर आके घर में घुसि आयल है, फेर आके चसकल जीव आ बसल घाट जे है बाम नहीं कसै सएह एकर पैर है का सरबा। आइए तऽ तू स्पॉट पर पकड़े रह रह तू घर के अंदर में। आ हमर बेटा आबिते है सब आँखि के सामने में देखते तब पता लगतै। हाँ, अबै छै ओकरा बहुओके बजेने, ओकरा बहुओके, ओकरा बहुके जे बुझैत होतै जे गलत बजै छियै हम, ओकरो हम देखा दै छी। सुनू ने की? बहुत दिन देर भऽ गेलै, ओनाहितो हमरा कनियाके शक भऽ गेल है कि हमर मनसा जे है अहाँ से भेंट करे ला आबे, ताहि दुआरे हम जाइ छी कि आउ। ठीक कहलखिन जे हमरा बुला के लेलखिन, समझलखिन? हाँ। ओ हमरा गाली नहि लगै दै छल। ठीक है, आउ। अखनी अथी रहो, अथी रहो का हमरो बेटा आवे वाला है, ओहो कम से कम देख लेते अपना आँख से, बुझलियै? ई बात से कहथिन, हमरा तऽ गुस्सा से बुझाय के ओकरा कपार में फूट देती बढ़िया से। बाबू, बाबू आबि गेला तू? एलिया। आबि गेला। कोन एहन बात भऽ गेला का? कोन एहन बात भऽ गेलै? तू तऽ हमरा तऽ सुनबे जियत तऽ तू दाँते अंगुरी काटबे, दाँते उंगली दाँते काटबे। अंगुरी काटबे तू। आखिर कोन एहन बात भेला से कहबाक तहन? हमर कनिया कहाँ है? कनिया कहाँ है? रे इधर तू, इधर तू। की? जै बात ला तोरा बजलियौ, हाँ, ओ बात अपना आँखि से देख लीही। अपना आँखि से देख लिए? हाँ। की भेलै? कोन बात? आ देख। कोन बात? एहि घर में के है? फेर काल्हि खुना या भेंट करे। आँय, ठीक। की भेलियो? गेट किया नहीं खुल रहल है? जा, हम की जाने गेलियो? गेट के बंद कर दिलके बाहर से। बाहर से की लगलियो? कहीं धराइयो जेबे, पकड़ाइयो जेबे। पकड़ा नहीं जेबै, पकड़ा गेला, पकड़ा गेला। साला है, निकाल बाहर, निकाल, निकाल। सब तो पहिले ही मार। सियान नहीं घर में रखला निकल बाहर, निकल फुटबा। तोरा कहानी का तू केना कही, हम पुछियो नहि करै छी, पुछियो नहि करै छी। मारू बनिया जका मारू। आय क्या छिछा बिछा घर वाला के एकरा यही से हम कहै छी कमा कमा के ई धोछिया मौगी के पूरा दैया या धोछिया पूरा कमा कमा के हमर घर है। ई धोछिया एकरा की कहै छै? पूरा कमा कमा के हमर घर लागल या। चाचा के मोटका के, मोटका के कहियो न घर में तऽ ई हमरा घर में घुसि जायत, हमरा घर में घुसत। अपन मौगी रहते हुए अपन मौगी तीत आ दोसर के मौगी मीठ, कोर फुटवा नहीं तन रे। समझाइयो ना यहाँ। वही से हम कहै छी, ई 2-3 महीना से कमा के घर में किया नहीं दैया। ई कहे हम काम कर जाइ छियै, पैसा मांग छी तऽ राति हमरा कहे कि ई में उठ गेलै, ओहि में उठ गेलै, ई नी गेलै, ओ नी गेलै, इया धान के बिछन गिराय है। चस्कल जीव है यहाँ के घर वाला के, चस्कल जी जब बाम ने कैसे साला ई अपना बहु संभालता नहीं है, तू दूसरा बहु के पाछा तू पड़ता है। बनिया के खबर ले, बनिया साला के। तुम पे पंचायती आज बैठाएंगे, ए, पंचायती दूसरा के बैठाएंगे। तू अभी पहले अपना मौगी के संभाल, संभाल अपना मौगी के। कौन चीज का हम कमी दिया? ये मगी, तुम कौन चीज का कमी दिया है? कौन चीज का कमी दिया है? हाँ? किसके कमी नहीं दिया है? कोई किसके कमी नहीं दिया है? 4-4 साल, 5-5 साल से बर्दाश्त में रही छी, हमरा दिन में की बताइए? हमरा नहीं मन करे, हमरा दूल्हा साथे रहू, 2 मिनट बात करू, हाँ? मारै छियै जे आगे अपन के मारू, झाँक के देखो तो हमरा का पूछो। अरे तो 2 गो रुपया कमाएंगे नहीं तो तुमको पेट कैसे भरेगा? हाँ, हाँ। घर में पैसा से तुमको हम निहारेंगे, तुम हमको सुखले ना रुपया पैसा उसका आ जाए पेट भर है। जाएगा। एकर मतलब की 10 साल परदेश में रहता है? पर अपना तो पता होता है। तो मार, मार। तो मौके के दिन में की बताइए? नहीं मनता बुझलही हम सबटा बात बुझ आँय? गेलियै। अरे गलती एकरा में नहीं, गलती तो साला के हमरा में। आँय? तें दुआरे जे जहाँ बाहर जहाँ ताबो परदेश के जाइ लऽ छियै जो तऽ ओतै बैस रहै छियै, परिवार के एको रत्ती ध्यान नहि करै छियै, आँय? गाँव आबै के नाम नहि लै छियै आ खाली पाइ के पाछे हम भागल घुरै छी। लेकिन पाइ कमेला से नहि होइ है कन ओहिसे बाबू, पाइ कम कमाउ लेकिन साथ साथ अपन परिवारो के देखू। लेकिन हम नहि ओते ध्यान देलियै, 3-3 साल परदेश में रहि गेलियै, एको बेर इहो नहि भेलै कि जाके हम 1 महीना कनिया लग जाउ, लग में रही, हँसी बाजी, एको बेर नहि सोचलियै। आ ताहिके कारण ई गलत कदम उठा लेलक हन। तब सबक सिखलही ने तू, सबक सिखलही ना? आँय? हाँ बाबू। के बेर हम चप्पल जाय घर के मुंह पर धो दै छलियै ताकि बुझतै लोक सब कि जे घर वाला घरे में है, आ से की केलक, 3 जोड़ा चप्पल जाय चार के ऊपर फेंक देलक। आँय? आ हम खाली पैर बौआ रहलियै एहन छीछा बिछा तोरा बौके। बाबू अब जे भेलै से भेलै, अब हम ठानि लेलियै हन कि अब जेबै बाहर परदेश, लेकिन ओते ओते दिन नहि रहबै, 6 महीना साल भरि रहबै आ तकर बाद गाँव आबि जेबै, अपना परिवार लग 1 महीना 2 महीना रहबै, तब जाके परिवारो हमर परिवारो तब जाके खुश रहतै। तू आ तब जे जाइ एहन छह कदम नहि परदेश उठेबै। जाय डीठ गराए दै छी का, अते अते दिन जे रहबही तऽ केकरो मनमे दिक्कत होतै। आ नहि हेतै तऽ हम अपना परिवारके हम जतऽ रहै छियै ततै लऽ के चलि जेबै। लेकिन कनिया अहाँके एहन बात नहि करैके चाही, घरके मर्यादाके नहि नांघैके चाही, हद नहि पार करैके चाही अहाँके। हाँ बाबूजी हमरा माफ कर। दायरा में रहे के कोनो काज करे हमरा के से चाही। बहुत बड़का गलती भेलै, आइ के बाद से हम एहन गलती कखनो नहि करबै। तें दुआरे घर वाला परदेश जायत तऽ अहाँ ओकरे संगे जायब आ साथ में रहब। एहि बेर अहाँके हम साथे लऽ के चलब। जा जा। देखलियै दर्शक बंधु अपने सब, देखलियै हमर पुतहु के छिछा बिछा। यौ सरकार, गलती ओकरा में नहीं, गलती हमरा बेटा में छलै जब परदेश जाके बाद बुझो बहू के बिसरे गेलै। कम से कम अहाँके ख्याल रहैके चाही जे घर पर घरनियो रखने छियै, हम घरवालियोके रखने छियै, ओकरा देख रेख करनाइ बहुत जरूरी है। आ यदि देख रेख नहि करबै तऽ एनाहिते उल्टा पुल्टा बात भऽ जाइ।